अपना मैथिलीके हम नीक नहि कहबै तऽ के कहत? हमरा ओहिठाम मैथिली कहावत अइ जे दूटा कहावत बदलै जाउ। एकटा कहावत अइ बारिक पटुआ तीत, ई कहावत बदलि दियौ, कहियौ बारिक पटुआ बड्ड नीक, बड्ड मीठ, आ बाजारक पटुआ खराब। दोसर अपना एहिठाम एकटा आओर फकरा छै, मुइने नाम कि परेने नाम, ओकरा बदलि दियौ, जीने नाम कि किछु केने नाम। ई दूटा फकरा मैथिल बदलि लिअ तऽ शुरुआत हेतै ओकर। ओ कहियो नहि कहै कि बारीक पटुआ तीत आ मुइने नाम कि परेने नाम। मैथिल कहऽ लगथुन कि जीने नाम किछु केने नाम। आ मिथिला मैथिली लए जे करत तकर नाम करियौ, ओकरा आगाँ बढ़बियौ। मिथिला मैथिलीके केओ विकास रोकि नहि सकै छै। नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनि देख रहल छी मिथिला मिरर। 23 फरवरी 2021। निश्चित रूपसँ हमरा सब बिहार विधानसभामे नहि, कनेक काल एना लागल जे मिथिला विधानसभामे छी, या ई कहियै जे बिहार विधानसभाके मार्फत या मादे हमसब एहिठामसँ मिथिला विधानसभाके परिलक्षित होइत परिकल्पना करैत देख सकैत छलियैए, या एहने किछु परिदृश्य जे छै से बनैत हमरा सबके बुझना गेल, जतऽ सवाल सेहो मैथिलीमे आओर जवाब सेहो मैथिलीमे। आओर सवाल कोन चीजके लऽ कऽ, तऽ मातृभाषामे जे अपन जे मातृभाषा छै ताहिसँ प्राथमिक स्तरसँ पढ़ौनी शुरू कयल जाय, आओर ओहि मातृभाषाके जे लिपि छै, चाहे ओकरा हमसब तिरहुता कहियै वा मिथिलाक्षर कहियै, तकर संवर्धन ओ संरक्षण। एकटा शिष्टमंडल कही जे एकटा 6-7टा विधायकके नेतृत्वमे जे छै से ई काज शुरुआत होइत छै। सवाल जवाब हिन्दीमे, मुदा ओ हिन्दी जे छै से कखन मैथिली भऽ गेलै आओर मैथिलीसँ पूरा विधानसभा कखन मिथिला आओर मैथिलीमय भऽ गेलै से नहि पता चललै। आओर एहि तमाम चीजमे जे अग्रणी भूमिका निभेला, एखन हम हुनका सङ्गे छी, अर्थात पूर्व मंत्री और वर्तमानमे बेनीपट्टीसँ विधायक विनोद नारायण झा जी हमरा सङ्गे छथि। बहुत बहुत स्वागत, अभिनंदन करै। धन्यवाद। सीधे हमरा सब 24 तारीखमे 23 तारीख दिस चलै छी। केना जे छै से मैथिली, हँ ठीक छै, मिथिला आओर मैथिलीके लऽ कऽ सवाल जवाब छलैए, मुदा ओहि सवाल जवाबमे हमरा सब एतेक जे छै से रचि बसि गेलहुँ जे कहबे केलहुँ, जेना लगै छलै जे ई विधानसभा मिथिलाके छियै आओर सारा चीज जे छै से मैथिलीएमे भऽ रहल छै। नहि, ई कोनो नियारिके नहि भेलै, लेकिन ओ प्रश्न छलनि, प्रश्न नहि, ध्यानाकर्षण रहनि संजय सरावगी जीके, लेकिन ओ हमरो सबसँ सिग्नेचर केलनि छलाह, विचारेसँ भेल रहै। हम, बचौल जी, अरुण शंकर जी सब ओहिपर सिग्नेटरीज रही। लेकिन जखन ई विधानसभाके पटल पर एलै तऽ जेना सामान्य तरहसँ चलै छै तहिना ओ हिन्दीमे चलैत रहै। ई ध्यानाकर्षण पढ़लखिन माननीय शिक्षा मंत्री विजय चौधरी जी, ओकर जवाब देलखिन। लेकिन जखन ओ जवाब देलखिन तऽ हमरा एक तरहसँ बर्दाश्तसँ बाहर अहाँ कहि सकै छी भऽ गेल, आओर हम ओहिमे इंटरवेन केलियै। आओर हमरा लागल जहन मैथिलीके इशू छी, अष्टम अनुसूचीमे छै, तऽ एकरा मैथिलीएमे करऽके चाही। तऽ हम तुरन्त मैथिली, किएक तऽ हुनकर जवाब पूरा गोलमोल रहनि आओर एक तरहसँ ओ मानै लए तैयार नहि रहथि जे मिथिलाक्षरो कोनो चीज छै आ ओहिपर केओ लिखबो केलकै। ओ कहलखिन देवनागरिएमे लिखल जेबाक चाही। ओ एहन उदाहरण देलखिन जेना रामचरित मानस किया पॉपुलर भेलै, कतहु संस्कृतमे नहि लिखल गेलै, विद्यापति जहन नहि लिखला से सब कहि देलखिन। आ इहो कहि देलखिन जे हमसब तऽ उत्तरेवला अपनाके मिथिला बुझैए, माने मधुबनी जिला दरभंगा जिलावला, हम समस्तीपुरवला छी तऽ से तकरा हम तऽ टेल एंड पर छी मिथिलाके। तहन भेल जे आब ई बर्दाश्त करैवला बात नहि छै, ऑन the floor भऽ रहल छै, ऑन the record भऽ रहल छै। तखन हम ओकरा प्रतिवाद केलियै आओर हम साफ कहलियै कि ई विषय नहि छियै, विषय डाइवर्ट भऽ रहल छै। विषय छै मिथिलाक्षरके संवर्धन, ओकर संरक्षण कोना हेतै, ई सवाल छै। बिहार सरकार दावा करैए कि हम एकर जे धरोहर छै बिहारके या देशक, तकरा उजागर करै छी, तकरा आगाँ लगबै छी, बिहारके गौरवसँ गौरवान्वित होइ छी। तऽ ई बिहारके सबसँ बड़का गौरव छियै जे एहिठाम एकटा लैंग्वेज छै जे अष्टम अनुसूचीमे छै आ ओकरा ओकर से लिपि रहै, ओ लिपि कालान्तरमे खतम भऽ गेलै। आ ओ खतम भेलै से अखन जे देखाइए से ओहिसँ पहिने जे भी लिखला से ओहिमे लिखला। हम तऽ उदाहरण देलियनि। कि जायसवाल रिसर्च इंस्टीट्यूट आओर बिहार रिसर्च सोसाइटी जे छै ताहिमे एखनो बहुत रास पाण्डुलिपि छै जे मिथिलाक्षरमे छै। आओर ओ मिथिलाक्षरमे छै से बहुत समयमे, आब एखन 100 200 साल पहिने, 150 साल पहिने आओर महापण्डित राहुल शंकराचार्य ओकर उपयोग केलनि हेँ। ओहिसँ पहिने बौद्ध संस्कृति बहुत चीज लिखल छै मिथिलाक्षरमे। हम तऽ कहै छी कि हिन्दी बहुत लेट एलैए, मिथिलाक्षर तऽ बहुत पुरान छै। मिथिला 150 साल भारतेन्दु हरिश्चन्द्रके जतेक दिन भेलनि हेँ तऽ 150 साल भेलै, ताहि दुआरे तऽ बहुत लेट छै। तऽ ओकर बातके हम मजबूतीसँ उठेलहुँ आओर हम हतप्रभ भऽ गेला। हुनको कहलियनि अहाँ तऽ मैथिल छी, यदि समस्तीपुर जिला कहतै जे हम टेलेंट पर छी तऽ तहन मिथिला भेलै कतऽ? अहाँ तऽ हृदय स्थलीमे छी। दुमका की कहतै, बाबाधाम की कहतै, भागलपुर की कहतै, पूर्णिया की कहतै? तऽ हम कहै अहाँ तऽ हृदय स्थली छी, अहाँ मैथिल छी। तहन ओहो उत्साहित भेला आओर धन्यवाद देबनि हरिभूषण ठाकुर बचौल आओर अरुण शंकर प्रसाद जीके, दुनू मैथिलीएमे पूरक पुछलखिन आओर मंत्री बाध्य भऽ गेला मैथिलीमे जवाब दै लए। आओर आधा घंटा तक मैथिलीमे ओ कार्यक्रम चलैत रहलै आ विधानसभा मिथिलामय छल। आओर ई भविष्यके लेल मैथिल विधायकके लेल रास्ता भेलै कि अष्टम अनुसूचीमे भेलाके बावजूद बिहार विधानसभामे मैथिलीमे प्रश्न नहि पूछल जाइ छै या ओकर दरखास्तो नहि देल जाइ छै। ताहि लए एकटा रास्ता भेटलै। उर्दू अष्टम अनुसूचीमे छै तऽ ओकर प्रयोग होइ छै, कएटा ओकर सदस्य जे करै छथि, लेकिन मिथिलामे नहि करै छै, मैथिलीमे नहि करै छथि, तकरा लए एकटा रास्ता से भेटलै आओर ओकर बहुत रास नीक रिस्पॉन्स पूरा मिथिलाञ्चलसँ एलैए। तऽ हम भविष्यमे उम्मीद करै छी जे आब प्रश्न काल अधिकसँ अधिक जे मैथिल पूछथि जे मैथिलीमे पूछथि तकर आओर नीक असर हेतै। बहुत रास एहन चीज होइ छै जे हमरा सब जनप्रतिनिधिके ऊपर छोड़ि दै छियनि। हम दुनू गोटा जे छै से अपना आपके जनप्रतिनिधि बुझै छी। ई चुनि कऽ अबैत छथि तऽ हमरा सभक दोसर तरहक दायित्व अइ, मुदा हम दुनू गोटा जनप्रतिनिधि छी। लेकिन ई जनप्रतिनिधिके हाथ या पैर तखने मजबूत हेतै जखन समाज हमरा सभक संग रहतथि। ई एहिटा दुआरे कहि रहल छी जे ई सिलसिला एना नहि शुरू भेलै। भोगेन्द्र बाबूके एहिठाम जिक्र केनाइ बहुत जरूरी छै जे ओ पार्लियामेंटेरियन जखन छलथि हेँ, आओर मैथिली तऽ 2003 मे जे छै से अष्टम अनुसूचीमे एलै, मुदा ओ 60 आओर 70के दशकमे जे छै से जबरदस्ती शपथ लैके कोशिश केलखिन, एक बेर राज्यसभा एक बेर लोकसभामे, कोनो एके जगह पर नहि, दुनू जगह पर। मुदा कालान्तरमे 2003 के बाद जखन हिनकासँ पूछैत छलियनि हेँ या आम कोनो दोसर सांसदसँ पूछैत छलियनि जे की अपने एहि बेर मैथिलीमे शपथ लेबै, तऽ हमर मखौल बनायल जाइत छलए, या ई अगर शपथ लऽ कऽ अबैत छलखिन तऽ इएह समाज मखौल बनबै छलनि हेँ। आओर उत्साहित हमहूँ सब कनेक भेलहुँ हेँ जे जे मखौल बनबैत छलाह हेँ सेहो काल्हिखनी जय जय कऽ रहल छलाह हेँ। तऽ हमरा लगैए जे हमरा सभक जे किछु काज कयल छै तऽ ओ दृश्यके जे छै से बदलि रहल छै, मुदा समाजके जे छै से दायित्व आब बेसी छै जे अहाँ मैथिलीके प्रयोग बेसी करियौ, तखने जे छै से इहो सब सङ्ग देतथि। एहिसँ कनि हमर फर्क सोच अइ। बहुत दिन बाद एहि समाजमे एकटा पीढ़ी एलैए, एकटा संख्या एलैए मिथिला मैथिली लए जीबै छै, मरै छै, संघर्ष करऽ लए तैयार छै। एकर बड्ड अभाव रहै। ठीक छै, समाजके बड़का जे तबका छै से एखन बहुत नहि जुड़लैए, लेकिन एकटा एकटा ठीक ठाक तबका मिथिला मैथिलीसँ जुड़लैए। आ ललित जी सन सन एक्टिविस्ट आओर लोक सन सन एक्टिविस्ट आगाँ एलैए। हम जहन विद्यापति समारोहमे जाइ छी तऽ देखै छी जे दू चारिटा किताबके विमोचन करै पड़ैए। तेँ हम निराश नहि छी, हम उत्साहित छी, लेकिन बाकियो समाजसँ निवेदन एहिसँ जुड़ैके चाही। घरमे मैथिली बाजथि, किताब लिखथि, जे एहि लए काज करैत ताहिमे पर छिद्रान्वेषण जे हमर सबके स्वभाव अइ से नहि करी। अपना बौआके हम बौआ नहि कहबै तऽ के कहत? तऽ अपना मैथिलीके हम नीक नहि कहबै तऽ के कहत? हमरा ओहिठाम मैथिली कहावत अइ जे दूटा कहावत बदलै जाउ। एकटा कहावत अइ बारिक पटुआ तीत, ई कहावत बदलि दियौ, कहियौ बारिक पटुआ बड्ड नीक, बड्ड मीठ, आ बाजारक पटुआ खराब। दोसर अपना एहिठाम एकटा आओर फकरा छै, मुइने नाम कि परेने नाम, ओकरा बदलि दियौ, जीने नाम कि किछु केने नाम। ई दूटा फकरा मैथिल बदलि लिअ तऽ शुरुआत हेतै ओकर। ओ कहियो नहि कहै कि बारीक पटुआ तीत आ मुइने नाम कि परेने नाम। मैथिल कहऽ लगथुन कि जीने नाम किछु केने नाम। आ मिथिला मैथिली लए जे करत तकर नाम करियौ, ओकरा आगाँ बढ़बियौ। मिथिला मैथिलीके केओ विकास रोकि नहि सकै छै। बहुत सुन्दर बात। बहुत चूँकि बहुत लम्बा समय जे छै से पार्टीके लेल काज केनाइ, मंत्रीके रूपमे काज केनाइ, प्रवक्ताके रूपमे एकटा दायरामे जे छै से आदमी बन्हि जाइ छै। मुदा हमरा लगैए जे आब जानकीके आशीर्वादसँ केओ एगोटा जे छै या फेर सीधे सीधे कही जे अहाँके रूपमे जे छै से मिथिलाके एकटा एहन प्रणेता भेटलैए जे सब तरहे कुशल छथि, जिनका अपन जे छै से स्टडी सेहो मिथिला मैथिलीके बहुत बढ़िआँ छनि, मंचपर सेहो बहुत बेसी जे छै से ओ देखा रहल छथि सांस्कृतिक रूपेँ। तऽ हम अगर जे छै से विद्यापतिके बाद जे छै से अगर हम अयाची दिस आबि जाइत छी, चाहे ओ दर्शन होइ, न्याय होइ, मीमांसा होइ, एहि तमाम तरहक जे छै से चीज, या फेर ओम्हर अगर जाउ तऽ ओम्हर हमरा सबके भेटैत छथि मण्डन मिश्र, एम्हर जे छै से कुमारिल भट्ट होइत छथि, एम्हर जे छै से अगर हम समस्तीपुर दिस आबि जाइ छी, हम चूँकि एहिठाम समस्तीपुरके जिक्र केनाइ जे छै से बहुत जरूरी भऽ जाइत छै, तऽ समस्तीपुरसँ सेहो एकटा व्यक्तित्व निकलैत छथि आओर ओ बात जे छै से विजय बाबूके अर्थात विजय चौधरी जीके, चूँकि ओ अपनो बहुत बड़का रिसर्चर छथि, हुनका ई चीज बुझऽ पड़तनि जे समस्तीपुर जे छै से मिथिलाके कतेक बड़का अङ्ग छै आओर समस्तीपुर जे छै से जहन बौद्ध आक्रान्तसँ ई देश ग्रसित छलै तऽ जँ ओम्हरसँ केओ कुमारिल भट्ट होइत छथि, ओम्हरसँ केओ अगर मण्डन मिश्र होइत छथि, तऽ समस्तीपुरके जे छै सेहो एकटा जगह छै करियन, आओर ओहि करियनके केओ एकटा व्यक्ति छलाह हे जे ओहि चीजके रोकने छलखिन, ओ नाम हुनका ताकऽ पड़तनि आओर अगर ओ नाम नहि तकथिन तऽ तखन तऽ फेर वएह हेतै जे विद्यापति देवनागरीमे नहि लिखला, कारण विद्यापति तीन भाषामे रचना केलनि, ओ संस्कृत होइत छै, ओ अभट्ट होइत छै आओर ओ मैथिली होइत छै, मुदा ओ संसद ओ माफ करब विधानसभामे ओ रिकॉर्डमे ओ चीज कहि दै छथिन जे विद्यापति देवनागरीमे लिखला। ई एकटा अपराध छै। अपराध एहि दुआरे छै जे विधानसभामे जे कोनो बयान गेलै ओ रिकॉर्डमे चलि गेलै, तऽ हुनका कमसँ कम विजय बाबूके एहि चीजपर जे छै से मतलब संशोधन करऽ पड़तनि, संशोधन करथि आओर एहि चीजके ओ स्वीकार करथिन कि नहि विद्यापति जे छै से मैथिलीमे लिखला है, देवनागरीमे नहि लिखला है। की ई प्रश्न जे छै से वाजिब छै? करियन गाँवमे उदयनाचार्य भेला जे हुनकर जे सिद्धान्त रहनि बौद्धके तकरा चुनौती देलखिन आओर चुनौती देलाके बाद बादमे जहन शंकराचार्य अयला तऽ हुनका जे एकटा प्लेटफॉर्म भेट गेलनि जे पुनः ओ जे कहलखिन भज गोविन्दम भज गोविन्दम, ओहि भज गोविन्दमके आओर अद्वैतवादके जे झण्डा फहराए लगलै तकरा मिथिलाके बड़का भारी योगदान छै। ओहिमे बड़का क्रेडिट छनि उदयनाचार्य, कुमारिल भट्ट, मण्डन मिश्र सन सन महान विद्वान आओर महान सनातनी के जे सब केलखिन। आओर जहाँ तक विद्यापतिके सवाल छनि तऽ सही बात छै, विद्यापति जे सब जे चीजमे लिखलखिन संस्कृतमे तऽ लिखलनि, लेकिन ओ ओहि समयमे मिथिलाक्षर नाम भले ही नहि भेल होइ, लेकिन ओ एक तरहसँ ब्राह्मी लिपि आओर प्राकृत लिपिसँ लिपिसँ निकलल ओ मिथिलाक्षर या तिरहुता रहै, जकरा अहाँ लोक अपभ्रंश या जे भी वर्ड कहै छै ताहिमे लिखलखिन। बादमे लोकके बुझल जे ओकर रिप्रिंट वगैरह भेलै से देवनागरीमे भेलै जे लोक बुझि सकतै, ते से जानकारी के आओर चाहिए बिहार सरकार जानकारी राखै। आओर हम तैँ ओहि रेफरेंसमे कहली कि जायसवाल रिसर्च इंस्टीट्यूट आओर बिहार रिसर्च सोसाइटी सन सन छै आओर कलकत्तामे छै एशियाटिक रिसर्च सोसाइटी, एहि सबमे एकर पर्याप्त ग्रन्थ आओर पाण्डुलिपि छै जे मिथिलाक्षरमे लिखल गेल छै आओर मिथिलाक्षरके महान परम्परा छै से बिहारो सरकारके। लेकिन हमरा लगैए जे कालान्तरमे ओसब एहिपर ध्यान देथिन आओर जे हुनकर रहनि अप्रोच हुनकर पूरी तरह पॉजिटिव रहनि से पॉजिटिव देखेबाक चाही एक्शनमे, शब्दमे नहि, तऽ ताहि दुआरे से हम उम्मीद करै छी। एशियाटिक रिसर्च सोसाइटीके बात केलनि हेँ तऽ फेर एहिठाम हमरा एकटा रेफरेंस देबऽ पड़त आओर ओ छै वर्ण रत्नाकरके, जे ओहिठामसँ सुरक्षित एखनो ओहिठाम राखल छै। आओर हमरा सब चूँकि सांस्कृतिक मूल्यपर अपन मातृभाषा अपन लिपि पर बात कऽ रहल छी, अपन मातृभाषा पर हमरा सब बात कऽ रहल छी जकर परम्परा एतेक छै, जँ केरलमे चलि जाइ जे 2-3टा भाषा, तकरा बाद जँ भारतके जँ प्राचीनतम भाषाके अगर 4टाके चुनाव हेतै तऽ मैथिली ककरोसँ पाछाँ नहि रहतै। मुदा हमसब किया विमुख भेल जा रहल छी? हम अपने बात करी, जीवन हिन्दी अंग्रेजीसँ चलि रहल अइ, लेकिन जहियासँ मैथिली पकड़लहुँ तऽ हमरा लगैए जे आब हमर सभटा चीज आब मैथिलिए भऽ रहल छै। तऽ ई चेतना जे छै से सभमे किया नहि आबि पाबि रहल छै? इएह शुभ लक्षण छै। जेना अहाँ अंग्रेजी हिन्दीमे पढ़लहुँ, केना मैथिली लए समर्पित भऽ गेलहुँ? इएह शुभ लक्षण छै। ई माँ जानकीके कृपा छियै आओर माँ जानकीके कृपासँ से सभटा होइ छै। आ हमरा तऽ कखनो कखनो लगैए कि हम हारि गेलहुँ तऽ बहुत कष्ट भेल, लेकिन पार्टी हमरा एम एल सी बना देलक तऽ हमरा लागल जे ई तऽ माँ जानकीके कृपा, बाबा बघम्बरी बाबाके कृपासँ भगमरी बाबा लए किछु कऽ सकलहुँ, मिथिला मैथिली लए एम एल सी भऽ कऽ हम कऽ सकलहुँ, जे क्षेत्रसँ बाहर हम नहि कऽ सकैत रही। विद्यापति कालिदास कॉलेज हो कि अयाची मिश्रा कॉलेज हो, सब पर किछु करबाक हमरा सौभाग्य प्राप्त भेल। तैँ एखन हम विधायकके रूपमे छी तऽ माँ जानकीके प्रेरणासँ आगाँ होइत रहतै आ हमसभ करैत रहब, ककरो निराश हेबाक काज नहि छै। आ ई इन्टरनेटके युगमे कोनो से आवश्यकतो छै सबके जे अपन जागय, नहि तऽ खतम भऽ जेतै लिपि, खतम भऽ जेतै भाषा। दुनिआँके हजारो भाषा विलुप्त भऽ गेलै आ भाषा सब विलुप्त होइके संख्या बढ़ि रहल छै। जे डोमिनेन्ट भाषा छै ओ रिसेसिव भाषा सबके चिबा रहल छै। आओर एहिना यदि अहाँ डोमिनेन्ट नहि हैब तऽ अहाँके भाषाके खा जायत। यदि मिथिलाक्षर लए डोमिनेन्ट पिछला हमर समाज आक्रामक नहि भेला तऽ मिथिला खतम भऽ गेलै। लेकिन ई पीढ़ी आबि रहल छै तऽ हमरा उम्मीद जागि रहल है जे मिथिलो जगतै, मिथिलाक्षरो जगतै, मैथिलियो जगतै। एकटा बात रामप्रीत जीके हम कने कोट करबनि एहिठाम। रामप्रीत जीसँ जखन हमरा बात होइए, डॉक्टर रामप्रीत पासवान एखन जे मंत्री पद अपने छोड़लहुँ ओ ग्रहण केला है, मुदा हुनकर एकटा चीज हमरा बड़ नीक लगैए जे हमसब जतेक अप्लीकेशन, जतेक हमसब जे छै आवेदन लिखी या जे कोनो काज करी, सरकार हमरा ई अधिकार देने अइ, हमसब अपना भाषामे करी। ई सरकारके मजबूरी जे छै हेतै या ई सरकारके मजबूर कयल जाय जे अहाँ मैथिलीमे ट्रांसलेटर राखू अगर अहाँके मैथिली नहि अबैए, लेकिन हमसब पत्राचार या हमसब जे कोनो काज करब, चाहे ओ केन्द्र सरकारके करी, राज्य सरकारके करी, कोनो विभागके करी, मैथिलीमे करी। अगर ई चेतना जागृत हेतै तऽ हमरा लगैए जे सबसँ निचला स्तरसँ जे छै से एकटा बड़ मजबूत, बड़ सक्कत जे छै से ई प्रयास हेतै। एहिमे कोनो रोक नहि छै, ई सही बात छियै। जहन अष्टम अनुसूचीमे छै तकरा तऽ पूरा अधिकार छै एकदम लिखैके चाही। आब ई सरकारक काज छी जे ओ केना ओकरा पढ़ायत, ककरासँ पढ़ायत, ओ फैक्ट कोना लेत। आ हमरा सबके मेमोरेंडम भी दैके चाही तऽ मैथिलीमे देबाक चाही, दैतो छथिन किछु लोक, ओकरा आओर बढ़ेबाक चाही। हँ, कखनो कखनो ई तकलीफ होइ छै जे जिनका हम दै छियनि ओ जे नहि बुझला तऽ जे इशू लए हम दै छियै तऽ जे बड़का मेमोरेंडम हम दी ताहिमे एकटा अनुवाद लगा दी, अंग्रेजीके अंग्रेजीके अनुवाद लगा दी, लेकिन मूल कॉपी हमर मैथिलीमे रहए। आओर तैँ विधानो सभा आओर लोकसभामे प्रश्न मैथिलीमे पूछल जाय ताहिमे कोनो हर्ज नहि छै। आओर ओ ट्रांसलेटर तऽ होइ छै, ओ ट्रांसलेट कऽ कऽ बतेतै, तऽ ओ शुरुआत होइके चाही। भाषणमे कनि एखन तत्काल किछु दिन कठिनाइ कखनो कखनो भऽ जाइ छै जे सुनैवला जिनका सुनबऽ चाहै छी ओ पूरा बुझै छथि कि नहि बुझै छथि। लेकिन एकटा बात हम कहि दी, बिहारक केओ आदमी नहि छथि, ओ मगहीवला होथि कि भोजपुरीवला होथि कि केओ होथि, जिनका मैथिली बुझऽमे कठिनाइ हेतनि। भले ही बाजऽमे कठिनाइ भऽ सकै छनि, बुझऽमे किनको कठिनाइ नहि छनि। आ यदि ओ कहै छथि तकर माने ओ झूठ बजै छथि। आ सबसँ बड़का बात ई जे दुनू उप मुख्यमंत्री हमर मैथिल छथि, हम दुनूके मैथिल बुझै छियनि आओर मिथिला क्षेत्रसँ छथि, आओर मुख्यमंत्री स्वयं मैथिली बड्ड नीक बजैत छथि। तऽ जहन ई तीन गोटा भए गेलथि तऽ तखन जे छै से आओर की, हमरा तऽ नहि लगैए। मुख्यमंत्री कहै छथि जे हुनकर एकटा संगी, नाम हम बिसरि रहल छी, कोनो झाजी हुनकर इंजीनियरिंग कॉलेजमे संगी रहथिन, हुनकर आदते नहि रहनि हिन्दीमे बजैके। की हो नीतीश, की हाल चाल? तो मुख्यमंत्री कहै छथिन जो इतना वो मैथिली बोलते थे कि मुझे भी बाद में 4 साल साथ रहे और मेरे अच्छे मित्र थे, तो हमको बार बार मैथिली में बोलना पड़ता था, तो कई शब्द मुझे आगे जो आज तक मुझे आता है। तैँ दुआरे ओ हरदम कहथिन जे ओ मैथिलिए बजथिन, हो नीतीश एना भेलै, हमरा गाममे एना भेलै, तऽ इहो ओकरा नकलमे कहथिन। कहलनि तैँ हमरा मैथिली पूरा अबैए। यदि एकटा हुनकर सङ्गी हुनका मैथिली सिखा सकैए तऽ 5 करोड़ मैथिल, 12 या 8 करोड़ मैथिल की बाँकी लोकके मैथिली नहि सिखा सकैए? सिखा सकैए। यदि एकटा हुनकर सङ्गी हुनका मैथिली सिखा देलकनि तऽ बाँकी लोको सिखा देतै। आ सिखेबाक काजो नहि छै, अपने हमसब बाजी ने, लोक सीख लेतै। 23 फरवरी एकटा जे छै से एहिठाम लक्ष्मण रेखा नहि, एहिठाम सीताके रेखा हम कहैत छी, एकटा सीताके रेखा जे छै से एहिठाम खिचेलनि हेँ, या सीता द्वारा आदेशानुसार जे छै से एकटा रेखा खींचल गेलै। एहि रेखाके, एहि चेंचके हमसब अहाँ सभक मादे जे छै से नमहर होइत देख सकै छी अबैवला दिनमे? निश्चित रूपसँ नमहर देखबै आओर बहुत क्षेत्रमे काज करऽके जरूरत छै, अहूँ सब कहिए रहल छी। आ विधानसभामे की आनो जगहपर, आ विधानसभामे विशेष रूपसँ ओ प्रतिनिधि संस्था छै राज्यके, ओहिमे हमहूँ सब प्रयास करब, अहूँ सब करू जे प्रश्न मैथिलीमे पूछल जाय आ मैथिलीके प्रयोग बार बार हुए। एखनो हम देखै छियै जे किछु पार्टीके सदस्य एहिबेर नया जीत कऽ अयला हँ, 4-5टा किशनगंजसँ एकटा विशेष पार्टीके, ओ बार बार उर्दूमे बजैके कोशिश करै छथि आ उर्दूमे उर्दू शब्दक प्रयोग करै छथि। ओ हिन्दी यदि उर्दू नहि भेटै छनि तऽ हिन्दी अंग्रेजी सब जला लै छथि, लेकिन ओ उर्दू बजैके प्रयास करै छथि। कि की हमसब ई नहि कऽ सकै छी? मैथिली कऽ सकै छी। सरकारके रामप्रीत जीके दिक्कत भऽ सकै छनि, कतहु पूरा बिहारके मंत्री छथिन, लेकिन हमरा से कोन दिक्कत? हम तऽ बेनीपट्टीके एम एल ए छी। हँ, तऽ बेनीपट्टीके एम एल ए हमरा कोनो दिक्कत नहि, ई प्रयोग हमसब करैत रहबै। ई एकटा बहुत बड़का जे छै से एहिठामसँ फेर कहि रहल छी, एकटा बहुत पैघ जे छै से रेखा खींचल गेलैए आओर हमरा सबके जे छै से दुगुना जे छै से जोश उत्साहसँ जे छै से आब हिनका सभक सङ्ग देबाक अइ। एहि दुआरे जे हुनको जे दिक्कत होइतनि ताहि दिक्कतके जे छै से डॉक्टर रामप्रीत पासवान या फेर ओ आलोक रंजन होइत, ओ संजय कुमार झा होइत या फेर ओ जीवेश होइत, से ओहो सब जे छै से शपथ ग्रहण मंत्रीके रूपमे कऽ कऽ ओहि रेखाके जे छै से ओहो सब तोड़ि देलखिन, ओहि बैरियरके ओहो सब तोड़ि देलखिन। आओर जतऽ अहाँके एहन ध्वजवाहक सब भेटता जे कहता जे हमरा बेनीपट्टीके विधायकके रूपमे मैथिलीमे बजैमे कोनो दिक्कत नहि अइ, तऽ ताहिठाम जे छै से आब हमरा लगैए जे किछु बढ़िआँ जे छै से हमसब कऽ सकैत छी। जरूरत छै जे पाँचो अङ्गुरीके एक मुट्ठीमे जे छै से समाहित केनाइ। बहुत बहुत धन्यवाद अहाँके, एतेक समय देलहुँ तकरा लेल बहुत बहुत आभार। धन्यवाद। तऽ ई छलाह है पूर्व मंत्री और वर्तमान में बेनीपट्टी से भारतीय जनता पार्टी के विधायक और वरिष्ठ नेता विनोद नारायण झा। निश्चित रूप से जतेक उत्साहित छथि आइ, ताहिसँ बेसी जे छै से ओजस्वी जे छै से हिनकर भाषण काल्हि खनी विधानसभामे रहलनि। तैँ पहिले हमसब ओहि जगहपर गेलहुँ हेँ आओर ओहो ठामसँ विजय बाबूके चीज कहलियनि हेँ, कारण एहि दुआरे जे विजय बाबूके जिनगीके पहिल इंटरव्यू मैथिलीमे हमरा सङ्गे छनि आओर बड़ा उत्साहित भऽ कऽ जे छै से ओ मैथिलीमे इंटरव्यू केने छलाह हेँ आओर स्वयं जे छै से कहलखिन जे नहि हम मिथिला क्षेत्रसँ छी, लेकिन जरूरी छै जे हमरो सभक कैमरा सिर्फ मधुबनी दरभंगा तक नहि, ओ वैशाली सेहो अबै, ओ किशनगंज सेहो जाइ। ओहि किशनगंजवलाके बुझाबऽ पड़तै जे ओ सुरजापुरी नहि, ओ मैथिलीके एकटा प्रकार छियै, ओ अंगिका नहि, ओ मैथिलीके एकटा रूप छै, ओ बज्जिका नहि, ओ मैथिली छियै। आओर जँ हमसभ गोटा बुझऽ लगबै तऽ फेर कतेक हमरा सब मजबूत छी, ई स्वयं जे छै से चीज परिलक्षित आओर साफ फरिच जे छै से होइत चलि जेतै। सहयोगी सरोज मिश्र, राजीव चौधरी और स्नेहा झा के संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, पटना।